आइसक्रीम आइसक्रीम ले बुआ अरे घुसा कोई भाग से हटबी तब ना। हाँ रे ठेलो गुड़कै छै रो। हाँ रे ला पहिला ले भऽ गेलौ। पाइ लागल बौआ 10 रुपया हमे दै छी ओकरा देलियै ओ खाइ छै तू पाइ लागल माय सब बैंक जो। कहने जो ना पाइ देबे ने करै छै धिया पुता के भेज देलक बर्फ लऽ लेगा आइसक्रीम लऽ लेगा एनो गार्जियन सब होइ छै। की भेलौ 50 रुपया ने देलियौ? हाँ चल चल तनी आइसक्रीम वाला के बताबै छी। अरे की भेलो? हम की करियो तोरा देलियो ने पैसा? अच्छा चल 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 काहे बरफ वाला ए काहे बरफ वाला रे चल ताजा मीठा आइसक्रीम बर्फ आइसक्रीम ताजा मीठा। आयो बरफ वाला हम 10 रुपया देलियै तू एगो के बर्फ दे देलू एगो काहे दे देलू? ए त हे 10 रुपया वाला छियै त हम केना दऽ देतियै ओकरा? 5 रुपया बर्फ के 10 रुपया दाम हो गेलै। अहिरो बा दूध वाला छियै दै। की भेल? ई देखियौ हम दुन्नू बच्चा ला पैसा देले रे एगो के दे के एगो के नहीं देले। ई ठखरवा हेबे हमरो ए दाइ हम देखियौ बच्चा सबके गामे गामे घुमि कऽ हम बेचै छियै हम ठखरवा के चुप जा दाइ। आब देखियौ खर्चीला गरीब आदमी छी हम सब। एकटा के नहीं देलक दुनू के देबे जल्दी बच्चा के दिउ बरफ। नहीं नहीं दाइ हे देखियौ बरफ नहीं बरफ कि ना आए दिन के बाद अपना गांव में नहीं आवे देबे। कथी ला एना करे जाइ छै हे दाइ? हे जल्दी निकाल के भरि दिन ठके बड़ छै भरि दिन नहीं बिकेले दाइ। हे सुनू ना सुनू ना सुनू ना दाइ। हे दिउ एक बार हम भौजी निकालू त गरीब आदमी छी हे देखियौ 10 रुपया गरीब दुखिया आइसक्रीम बेचै छियै 10 रुपया दऽ दियौ दाइ। अहाँ जेबै कि नहि जेबै? अहाँ जेबै कि ना? जा नहीं जाए तो पैसो ले पैसा दे जल्दी बाजा जेबै कि नहि जेबै? जेबै कि नहि जेबै? जेबै चल जेबै जाइ छी जाइ छी जाइ छी ककर बुते नहीं तो क्या क्या पे कहियो नाम काल पड़ै छै सब के कोई किछो लता है गाँव पे नहीं होता।